कखन एला दीदी? गोर लागै छी। आ नीके रह रे, अखने आबिते छियो, अखने तऽ आबिते। खड़ा किया छै? आ ने, बैठ ने। तऽ बाबू, आबऽ ने, ओतऽ किया खड़ा छ? आबा बाबू, आबा आबा। आइ सबटा बात जे छै एकर कनिया के आइ तू नहि कहै छह तऽ आइ हम कहै छियै। आब आब बैस। बैठ ने नहि जाइ बाबू, ओहि की चौकी भेल? पर हम नहि बैसब। हँ, तू किया डराइ छ? हम छियै ने। हँ, आबा ने, बैस बैस। की हम बैसू? कपार बैसू। आइ रे बनकुआ, ई की हम सुनि रहलियै हन रे? आँय, हमर बाबू के दशा देखते रे, खानाइ पिनाइ बेतरे। आइ रे, कथी ला तोरा जे छै, कथी ला हमर बाबू पैदा केलकौ? आँय, वृक्ष किया लगबै छै आदमी? कि वृक्ष लगबै छै एक समय में हमरा फल देतै तऽ खायब। आँय, आ से जे छै तोहर कनिया हमरा बाबू के खाय पिए ला नहि दैया। आँय, देखी तऽ दशा केहन छै। आँय, अरे ई देखी तऽ, ई सुखल रोटी ई जानवरों से बदतर हमरा बाबू के खाइ ले दैया। आँय, आ ई मिरचाई आ नीमक। दीदी, हमरा ई बात सब पता नहीं छलो, कियाकि हमरा कहियो आइ तक ई बात के पता ही नहीं चलले। जब भी आबै छियै घर तऽ हमर घरवाली कहै छै कि बाबूके एकदम मानदान करै छियै, नीक नुकुत बना के दै छियै। ई बात के हमरा पता चलतै तब ना, तब ना हम कुछ कहबै। दै छा तोरा नीक निकुत? हाँ। दाइ, की देत, की देत ओ नीक नुकुत खाइ लए? सब दिन के एनाहिते जरल मरल खाइ लए दैया। आ जखने हमर बेटा ओकरासँ पूछै छै, बाबूके खाइ लए देली तऽ देतो सुखल रोटी, तऽ कहतो कि मटर पनीर बना के देलियै, ई चीज बना के देलियै। सुनी अपना कन्या के कर तू। आ हमरो बेटा ते ने अपन कनिया के बात मान लै छै। हाँ, किया ने पतिएतै, किया ने पतिएतै? बहु जे जे कहै छै से से करै छै। कमा खटा के एगो घर दुआर जे बनेतै से तऽ केलकै ने, ओतबा पर ओतबा छै। जे जे मौगी कहै छै से से करै छै। गे दीदी, एहन बात नहीं है। बात किया नहीं समझे छी? हमरा कम से कम जे है से बाबुओ कहते तब ना हम बुझतियै। बाबू हमरा आइ तक नहीं बतेलकै कि तोहर घरवाली हमरा एना दिक्कत पहुंचाबैया। कथी कहियौ, एक हफ्ता से दवाई धीरो सदली, ई तऽ हेबे नहि करै छौ बाबू। दवाइ सदल तऽ ले पैसा, तू जा दवाइ लऽ आब। आइ हो, 2600 रुपया जे देने छलियै तऽ इलाज नहि केलह? अरे, कोन 3600 रुपैआ? 3600 गो रुपैआ तऽ हमरा हाथमे नहि एलो, 3600 के की बात करै छै? बुझ बुझ, पैसा की तोहर कऽ देलक? कनिया उठा पुटा के चाउर बाउर कऽ लेलको, सब सिंगार कऽ बुझी लेलको। अतेक तू बड़ा देलहिन दवाई ला कि बाबू तू दवाई इलाज करबै ह, आ तोहर कनिया लऽ कऽ छहर मोहर अपन जे है मेकअप के सामान के। अतेक बड़का धोखा! आँय? हैं? एकरा आबऽ दहक बाबू, छोड़बै नहि। कतऽ गेल है से बताबऽ। आ ओतबे नहि बौआ, अखन माछ बनेलको, गेलियो माछ मांगै लए, आ से हमरा नहि देलको, नैहरा गेलै बौआ भौजाइ के दै लए, नैहरा गेलो दै लए। नहिरा गेलै दै ला, तोरा नहि देलकौ? नहि। आबऽ दह, आबऽ दह। आइ मौगिए रहतै घरमे कि जे है से हम ही रहबै घरमे? आँय? ओ हे रे, दीदी एलखिन, गोर लागै छियनि। की हमरा गोर लागब अहाँ? जकरा सेवा करे के चाही तकरा तऽ अहाँ सेवा नहि करै छी। हमरा की गोर लागै छी कनिया? की लागै छी? अच्छा, आबि गेला तू। या तऽ एमहर या। की बात तुम की सुन रहल छी? तमसायल नहि छियै, चूड़ देबो तोरा बढ़िया जकाँ। अरे, की भेलै? कुछ आँखि देखली की अहाँ? हम आँखि देखलियै गे? हम आँखि अरे! देखलियै? बाबू लाठी लगत। अरे अरे छोड़ा। कपार हम फोड़ देबै। झगड़ा लड़ाई नहीं कर, कोनो बात रास्ती से कही, बुझलिही? रास्ती से? अरे, हम केलिए की? की केली? जब तुम की छियै नहि केली तू? की नहि केली हैं? बाबू के जे है से माछ नहि देलिया, तू अपना नैहरा गेली पहुंचाबे ला माछ। आइए कनिया, ई आ सूखल जानवरों रोटी से बाबू के तऽ बदतर- खिया रहल छी तू। जानवरों से बदतर हमरा बाबू के खेला देली। आँय, माछ मछली बनाबै छै नीक नुकुत तऽ यहाँ जे छै नैहर के भेजै छियै। आँय, आ हमर बाबू खेला कलैट रहल, एकर दशा देखियौ तऽ। ई राज केकरा ला लगेलकै? ये ककरा ला लगेलकै? एक समय छलै, कमा खटा कऽ अहाँके दै छल तऽ बड़ नीक छलै। आइ आइ जब बूढ़ अवस्था भेलै ओकरा तऽ यहाँ सब एहन बतरू करै छियै, एहन व्यवहार करै छियै ओकरा साथ। आँय, कहू तऽ, एकटा पीसा दऽ दैतियै हमरा बाबूके तऽ की भऽ जाइत अहाँके? कैला दऽ दीतियै? कैला दीती? बुढ़वा कमाई है, दही कमा के घर में बुझी दऽ दही एकटा पीसे। तू अना नहीं सुन, केहन बात? तू अना नहीं। कथी छै यार? 3600 रुपया जे देने रहिए इलाज करबै ला, सेहो पैसा तू उठा लेली, छर महर कऽ लेली। और बुढ़वा के जिए के की होतै? की होतै जी का? आइ ने काल्हि तऽ मरी के छै, तऽ मरि जेतै नहि सनिक। हाँ, तू कथी ला कोने छ? हम ई सब नहीं देखते त बेटी तोहर अखन जिंदाबाद छ। हम ल जेबा तोरा हम। तोहरा तऽ घर में रह नहीं देबो, आ बुढ़बा के कहै छै की हेतै जी के? हैं? आ तोरा जी के कथी हेतै? आ तोरा रहि के घर में की हेतै? घर से भागि जो। कैला? लाज शरम हो तऽ घर से भागि जो। अरे, कैला जेतै? गे, ओते हम कमाई कमाई खटाइ छी ककरा ले आँय बूढ़ बाप है बूढ़ बाप जे खुशे नहीं रहते तो हम कथी के खुश किया कमाए चल निकल घर से, चल निकल अरे निकल घर से। अरे छोड़ो अरे कैसे छोड़ो हाथ नहीं दीदी तू नहीं बात बीच में ऐसा नहीं रह देबे घर में देखू कनिया बाबू जे छै फोन केलकै आ तहन जे छै हम एतऽ पहुँचली हमर बाबू अते कोने छलियै अरे 10 गो तऽ नहि छै हमरा बाबूके एकटा बेटा पुतहु छियै आँय आ अहाँ सब जे एहि तरहके व्यवहार करबै तऽ ई बुढ़ारीमे कतऽ जेतै हम मानै छियै अगर कतौ चले जेतै आ गाँव घरके लोक सुनत तऽ थूक केकरा देतै हमरा कि थूक अहाँ सबके देत कि देखी देखी बनुकवा जे छै अपना बापके खा पिए ला नहि दै छै आओर एहि तरहके जे छै अरे दीदी तोरा तऽ मालूम है कि हम फाइनेंस के काज करै छी हम घर पर कमे तर रहै छी ज्यादा क्षेत्रे में रहै छी आ जब जे है से ई घर में ही रहै छी तऽ बाबू के ख्याल नहीं रख सके हैं ये कनिया कहै छै मंदिर आ कोनो धाम गेला से तीरथ खेला से नहि होइ छै सेवा अहाँ जे छै सास ससुर के करू सबटा मेवा मिलत सास ससुर के चरणों में चारो धाम छै जहिना माय बाप के सेवा करै छलियै ओहिना ससुर आ सास के भी मानबाक चाही बुझलियै कि नहि कुछो नहीं अगर ई क्षमा मांगते बाबू से तो ई घर में रह सके है नहीं तो नहीं रहो घर में चल जाओ खन के अखन माफ कर देथिन बाबूजी जे भी भेलै गलती भेलै हमरासँ माफ कऽ देथिन एहिके बाद एहन नहि करबन जे हिनकर बेटा कहतै वएह करबै हिनका जे कहतै देला से देबन गोर लागू पैर छू बाबू माफ कऽ देथिन कनिया भऽ गेलै अरे देर से ही लेकिन समझदार तऽ बनि गेलहुँ समझ तऽ गेलहुँ बातके जाओ पहले माछ दियो बाबू के कनिया अब मछली लऽ के आओ। बाद एहन गलती नहीं करब नहीं करब जाओ बाबू आबो बैठ तू चलो बैस बैठ ना बैठ बैस मछली लऽ के आओ मछली लऽ के आओ अबै छी खाना लऽ कऽ आइ से हम और बाबू एके में खेबे संगे संगे खेबे पैसा बाबू जी हाँ बेटा सरमन लाख बरिस आ ये खेलौं निर्मल खीर बाबू जहिया से आयल ई कुलमंती नारि तहिया से पढ़लक राति दिन गारि राति दिन गारि बाबू बहुत बड़का गलती भऽ गेलै हमरा सबसे आब ओकरा अगर हम गलती- पहले ये ई चीज के ध्यान देने रहितियै तऽ आइ तोरा एते दुख नहि हेतक दुख नहि हेतक गलती के भी एहसास भऽ गेलै बाबू अब ओकरा अपने आप पर शर्मिंदा होइ हो गेलै एहि चलते आब तू चिंता नहीं करो चिंता नहीं करो आ जहन तोरा बेटा प्रेम से कहि रहली खा पी ले तऽ खा ले गलती के हाँ दाई हाँ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए अखनो गाँव समाजमे एहन एहन पुतहु होइ छै जे साउस ससुरके दुख देत अन्न बेतरे तड़पायत लेकिन एना नहि करैके चाही अरे जनैते यहाँ अपना नैहरामे माय बापके सेवा करै छलियै तेनाहिते सासुरोमे साउस ससुर माइए बापके दाखिल होइ छै ओकरा सेवा करू ओकरा एना तड़पैयौ नहि एना दुख तकलीफ नहि दियौ अरे बेटा तऽ होइके चाही एहन जे अपना कनिआँके बात नहि मानलकै लेकिन आइ काल्हिके बेटो सब तेहन भऽ जाइ छै कि अपन अपन घरवालीके बातमे आबिके आ बाप मायके दुख तकलीफ देलक मारलक पिटलक ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती हमर पुतहु करै छै ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब हाथ जोड़ै छी।